दोस्त। हाँ। कहलियो से हमरा एगो बात ने समझ में आयल, एकाएक फोन क क तू किया हमरा बजेला? रे दोस्त, हमर बाबूजी गेलखुन हन लड़की देखे ला। अच्छा। हमर बियाह होई वाला है। वाह, बहुत बढ़िया दोस्त। अरे हम तो इएह भगवान से मनबैत रहै छियै, जते जजमान सब बियाह शादी करत ओते हमरा फायदा है। हाँ। फायदा ओते है। अरे बियाह में बराती ला देबही कि नहीं दोस्त? किया ने, किया ने। हाँ बाबा, बाबू। की कर रहल अहाँ? दाढ़ी कटाबै छी बाबू। अहाँ नीक जकाँ कटा ले, नीक जकाँ कटा ले। हाँ। मालिक, मालिक गोर लगै छी। ओ चुना लाल। हाँ हाँ। अरे दोकान बंद कऽ के जे हमरा अंगना में एले हन, दोकान नहीं चले हो की? ऐ मालिक की बात करे छी, दोकान तऽ खोलने छियै, स्टाफ लगेने छियै, अब चलै वाला रहि गेलै। चलतै की, तेहन तेहन फैशन नहि चलि एलै, कटोरा कट, रजनीकांत कट, ई मुर्गा कट, रंग बिरंग के कट वाला चलि एलै। आब ओहिमे हम परेशान रहै छी। आब तेहन तेहन डिजाइन सब आबि गेलै, ओकरे ढूँढैत ढूँढैत हमरा सबके परेशान भऽ जाइ छी। जोर की कहै छै, अजब युग देख रहल छियै। लोक सब केहन केहन कटिंग वाला कपड़ा केस कटा के घूमि रहल हन, बाटी कट तऽ मुर्गा कट तऽ किदुन कट। हमरा सबके समय में उ सब छल रे। आँय बाबू के लड़की देखल भऽ गेला? रे सरबा, तू तऽ भाग वाला छै। आय ए, अते सुंदर सुशील लड़की के खोज के हम जे तोर रिश्ता तय के लिए भर, तोर भाग बुझी चमक गेल। हाँ। बाप रे बाप। आ सब गुण से जे है लड़की भरल है का, आ सुंदर, ए कहल नहीं जाओ, ओहन लड़की तऽ पूरा गांव में नहीं है। बाबू कहलो कि हम जे कनी लड़की के देख लेती तो कितना नीक लगते। सरबा कही के पैंट पेरे के लुइरे नहीं है का, ए जाय है लड़की देखे ले। रे हमरा जे खानदान में आइ तक एहन बात नहीं भेल हन, बुझला की नहीं? कियाकि बापे दादा जे चीज के जे पसंद कऽ के चलि अबै छलै रिश्ता के, ओहि गार्जियन अथी धिया पुता के माने पड़ै छलै बात के, बुझलही मालिक? ताहि दुआरे हम पसंद कऽ के चलि एलियौ हन, तोरा वएह बात के माने पड़तौ। एगो बात पूछू मालिक? हाँ हाँ पूछ ना। कतऽ करै छी अपना बेटा के बियाह अहाँ, कोन गाँव? रे हर हर खटखटपुर में कऽ रहल छियै। हर हर खटखटपुर? हाँ। तोरी बहिनी, ई तऽ दिन राति हर हर खटखट होइते हेतै यौ मालिक तब तऽ। अरे हर हर खटखट नहीं होय, हर हर खटखटपुर गांव के नाम भेलै। अच्छा, गांव के नाम भेलै। हाँ। बौआ। हाँ। कहलियौ की? हाँ। एक मिनट। एक मिनट। हाँ, हाँ, हाँ। ए ठकुरबा से बच कर रही है। सी नंबर के जे अथी है का चतुर, बुझलही? अच्छा। अहिना एगो माली के दरवाजा पर बराबर जाइत रहे दाढ़ी मोछ कटे ला। हैं? ओकर सबटा जमीन अपना नाम पर लिखा लेलकै। हैं? ताहि दुआरे ज्यादा दोस्ती नहीं कैल कर एकरा से। ए, हटि के रही है। बाबू, चीज के लिए चिंता नहीं कर, ओकरा से हम अपने चतुर चलाक छियै। नौआ हजाम है तें दुआरे रखने छियै। जे कोनो कोनो जे पूजा पाठ आ विध व्यवहार में बजाए पड़े है। हाँ, जा बाबू, चिंता नहीं कर, चिंता नहीं करो तू। हाँ। की कहलकौ दोस्त, की कहलकौ? नहीं, नहीं, लड़की ठीक छे। कहलियौ की चुना लाल? हाँ, हाँ। चाय ताय पी के जाइ है, बुझलही? बौआ, चाय बना दी है। नहीं, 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 भऽ गेलै मालिक, भऽ गेलै। अरे जजमान सब एतबे पूछि दे हमरा लिए बहुते है। सुनबा? हाँ। हम जाइ छियौ पंडित जी के पास, हैं? बुझलही? हाँ, हाँ। आ ओकरा से जे नीक दिन तका के अबै छौ जे कहिया तोहर बियाह होतौ। हाँ बाबू, हाँ बाबू, शुभ काज में लेट नहीं कर, लेट नहीं कर। सही बात कहा था, जल्दी जन समझाओ। चाय पीबा अब दिन दिए, तका के चना बेटा लाल के के। बियाह करू। दूसरे सुनी था कहलियो बियाह करबी तू आ लड़की देखल को तोहर बाप। हाँ। ई उचित बात नहीं भेलो। बाबू देख लेलकै ने, भऽ गेलै। ए बता छे, जुग जमाना खराब छे रे, तोरा जिंदगी भर राखे के हो लड़की के बाप नहीं रखतो, बाप त तिया बिदर फुलबरिया चलि जेतो। दोस्त त की करल जाय? अरे हमर इएह कहे के मतलब कि तोहर त बाबू गांव के नाम कहिए देलको, कोन गांव में लड़की देखलकै। हाँ। हर हर खटखटपुर। हाँ, हाँ। तो वही गांव चलल जाय साइकिल से। हाँ। आ दूरे से पता लगबे के है कि लड़की कोन चाल चलन के है, बुझली कि नहीं? देखो तो पियर पैसा भरल छै, जूली चलबो नहि करै छै, किया पियर पैसा होइ छै से नहि। हँ दाइ। कहला किया? हँ दाइ, की हम भेलै? खाना पीना बना देलियै, जा तू घरे खाना खा ला, जूली के हम चला लै छियै। खाना बनि गेलै दाइ? हाँ, जा तू पेट घरे। नहि भरलै। हम चरा के पेट भरा लेबै जूली के, तू जा घरे खाना खा लिहा, जा। ठीक छै, जाइ छियौ। गे जूली, अब हम चलि एली। हमरा बुझल है कि तोरा हमरा बिना मन नहीं लगैत रहे हो, बुझल है हमरा। अब हम चलि एली, तू भरि पेट चढ़, तोरा घुमा घुमा के चढ़ेबो। ले चढ़, देख तो कते नीक घास है गे। हाँ देखलिए, हम एली तऽ जूली चढ़ऽ लगलै। बुझैत रहै छी हम कि तोरो ने हमरा बिना नीक लगैत होतौ गे। की कहियौ, हमहूँ जे रहै छी घर पर, तू सब रहै छै बाधमे, तऽ हमरो नहि नीक लगैत रहै काम धन्धामे, लेकिन घरों के काम करना जरूरी है ना, ते दुआरे घर पर रहै छी। चढ़ तू। ओ हम खोजै छी दोस्त के छोकरी के, ओ हम खोजै छी दोस्त के छोकरी के। दोस्त दोस्त, एगो छौरी चराबै छै बकरी के, एगो छौरी चराबै छै बकरी के। ओफो, तऽ ओकरा से की काज छै? अरे काज है ना, तू आगे जो आ आगे कोनो दोकान वाला सब पता कर कि लड़की के बाप के की नाम छै, ओकर बायोडाटा की छै, बैकग्राउंड सबटा पता कऽ लिहे। हम हिनका से जाइ छियै पता करे ला, बुझले? ठीक छै, ठीक छै, जो जो। आ हे मरवा पर चलै है। अच्छा ठीक है, तू जो ना, जो ना, जो। हाँ, हाँ। जो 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 केने जो केने खोजू गेलै दोस्त कहलहुँ। गे माय, गे माय, ई तऽ अंतः के मर्दबा लगै छै, अपना गाँव के नहि छै। अरे हमरा देख कऽ अहाँ घोघ किया तानि लेलहुँ? उ ए दुआरे कियाकि हमर बाबूजी कहने छै कि बाहर के लोग के मुंह नहीं देखे अंत के मर्दबा सबके, त्या दुआरे। वाह, बड़ी सुंदर विचार अहाँके या। आँय, बहुत संस्कारी अहाँ तऽ लागि रहल छी। की काज यऽ? अरे काज इएह छलै, हर हर खटखटपुर इएह गाँव है की? हर हर खटखटपुर? हाँ। हाँ इएह छै। इएह गाँव है? हाँ। बुझल गाँव तऽ हम टपि गेलियै, लेकिन पता है ने चले है कन की कतऽ जाइए नहि जाइए। आँय, की काज छलन? कहलहुँ कि हम तऽ एहि गाँव नया नया एबे केलहुँ। हाँ। बुझलहुँ, हमरा तऽ ओते पता हो नहि है गली कुची के बारे में, तऽ कनि हमरा हेल्प कऽ देब? हेल्प की होइ छै? अरे हेल्प के मतलब भेलै मदद। हमरा कनि मदद कऽ दैतू तऽ हमरा कनि सहयोग भऽ जैते अहाँके। हाँ हाँ, हर हर खटखटपुर के गली गली हमरा पता छै, चलू अहाँके दिखा देब। अहाँ इंडा कहब तऽ इंडा दिखा देब, पोखरी कहब तऽ पोखरी घुमा देब, मंदिर हम से घुमा देब, आ सरकारी स्कूल में हम सब जे पढ़ै छियै ओहो सरकारी स्कूल दिखा देब। अरे सरकारी स्कूल हम की देखब, हम तऽ अहाँके मुँह देखै लए चाहै छी। अहाँ घोंघट उठा लिअ ने, उठा लिअ। अरे हम कोनो भैंसुर लगाब ससुर लगाब से मुँह झाँपने छी। ठीक छै, अगर अहाँ एते प्यार से कहै छी तऽ लू, हम घूंघट उठा देली। बाप रे, कितनी सुंदर छोरी है। अहूँ कोनो कम छी किया? से तऽ अखन तक हम कुमारे छी। अच्छा। हाँ। तऽ केहन लड़की चाही अहाँके? अरे केहन लड़की चाही? अरे लड़की तऽ हमरा चाही अहें सन के। कि दाइ, कि दाइ, हमरा सन के? अगर अहाँ हाँ कहि दियौ तऽ 7 कट्ठा बेचो के हम अहाँ से बियाह करे ला तैयार छी। कि दाइ, कि दाइ, हते सुंदर लड़का हमरा से शादी करला तैयार? आ एकटा ओ लड़का है जकरा बाबू देखल के हमरा खातिर, आ ओकरा हम अखन तक देखने तो नहीं छियै, हुनका से केना हम बियाह करब? हम तो चाहै छी हिनके सन के लड़का आ हिनके से शादी करू। हे ब्रह्म बाबा, एहि छौरी से हमरा जोड़ी खाली सेट करा दे। दूध के ढार कहियो ने हम रोकबा, प्रत्येक दिन हम चढ़ाइते रहबा, ओहो थान नंका प्योर दूध। ई तऽ हमरा पसंद छथि, लेकिन केना हम हिनका से कहिए? ई जे कुछ कहथुन तब ने हम कुछ कहितिए। हम कथी कहू अहाँके, आब तऽ अहें कहब कि हम पसंद छी कि नहि। कोना कहू अहाँके? ये कनी हंस का कहू, कनी कैस का कहू, ये कनी हंस का कहू, ओ कनी कैस का कहू, बता दियौ न सजनी हमरा सा प्रेम करै छी। कनी हंस का कहू, ओ कनी कैस का कहू, ये बता दिया न, ये बता दिया ना। जब अहाँ बुझे गेली तऽ हमरा से की पूछै छी? तऽ एहिके मतलब अहाँ हमरा से प्रेम करै छियै? हाँ। ये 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 अब तऽ एकदम सेटिंग लागि गेलै, सेटिंग लागि गेलै। अब तऽ हमहूँ बियाह कैये लेबै, कैये लेबै, नाम नाम कैये लेबै, नाम नाम कैये लेबै। लाली भैया। हाँ। अपन बेटा के विवाह कऽ रहलियै हन। ओ कोन गाँव? हर हर खटखटपुर। आ दू तोरी ओहने गाँव में करै छ, ओहने गाँव में करै छ। से की भऽ गेलै गाँव में? आइ कोनो दिक्कत है की? जखने कहलक हर हर गाँव आ खटखट गाँव, तखने खटखटी पड़ाव खराब की होइ छै। नहीं नहीं, बाप रे बाप, बहुत संस्कारी घर के लड़की है, बहुत संस्कारी घर के लड़की। पपी पवित्र होय के चाहिए। तो सबटा देख के एलियै हन, देख सुन कऽ। हाँ। हाँ, बजा कऽ भूका कऽ सब चीज अपने से देखलियै हन। ठीक छै। और हम चाहे छियै कि गाँव वाला के जे भोज दियै। देवा हो देवा, कका जेना बेटी हमर भागि गेलै। यै बाप रौ बा, केना हम समझ के दबाब देबै? हौ बाप रौ बा, एते भाई के मोन बनेने चलबै, धूमधाम से कर तू बेटी के। बाप रौ बा, बाप रौ बा, मरि जा। बाप रौ बा, एहन नहि बुझै छलहुँ बेटी आयल। हौ बाप रौ बा। लगी सुन खिजोरे में चांद सा दुल्हा, हर हर खट खट पूर बोलोरो में चढ़ के बाराती जाएगा। आ आ बाबू, आगे की गीत के लाइन छै? हम अपने को हाथे कन रहलियै आ अगला तू जाय पद पूछै छै, गाना के अगला पद पूछै छै। बाबू, कहन किया रहल छ? एहि दुआरे हम कानि रहल छी कि तोहर माय जे जिंदा रहितौ तऽ कते खुश होइतै, कते खुशी मगन में रहितै जे हमर लंका बेटा के बियाह भरल। अरे सरबा, ई तऽ सचमुच में लंका बनल है। अरे बाप, छाती टूट गेल बाबू। पैंट किया नहीं पहनली रे? पैंट किया नहीं पहनली है? पेर लै छी, पेर लै छी। ये अगुआ तोरा हर बात पर समय तक खींचै छौ का। आ, बाबू, करे जाके बत्ती तोड़ देला, तू तोड़ देला। बतिया तोड़ लियौ हन, हम तऽ पूरा छाती के तोड़ देबौ। रख रख छाती सरबा कहीं के। साफे अब ढंगा है, साफे अब ढंगा ऐ। हाँ बाबू। बाराती जे आदमी जेते हम कहला जा रहलिए हन, बुझली? हाँ। सामान के देखैत रहिए, आंगने में रही है। हाँ। इने के से घसक जे दोसर जगह। नहीं बाबू, पैंट पेर लेबे। पैंट पेर कर तैयार भ कर। हाँ हाँ, ठीक छै। आ रहलियो हन हम। ठीक छै। हाँ, जाके खराब कर दे। बाबू चल गेले। अरे बल्ले बल्ले, अरे बल्ले बल्ले, हमर बियाह हेतै। अरे बल्ले बल्ले, अरे सावा सावा। जल्दी जल्दी आओ। कहाँ लेने जा रहल छी? अरे हम अपना दोस्त के घर ल जा रहल छी। दोस्त के घर? राम राम, हमर बियाह हेतै। राम राम, हमर बियाह हेतै। राम राम। दोस्त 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 दोस्त। रे रे, शादी हमर छै आ तू तू कथी ने दुल्हा बन के एली हन? हैं? अरे रे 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 रे, दोस्त दोस्त, हम बियाह कऽ लेलिए। बियाह कऽ लेली? मर मर, केकरा से, केकरा से? ए जे- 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 छौरी से। छौड़ी से? ई कोन चीज है? अरे अरे, ई त या, या, या। उहे बकरी चरवाही। रे रे, ई केना भेलो रे? ई केना? लोक के त 6 6 महीना, साल साल भरि लागि जाइ छै प्रेम विवाह करे में, तोरा एते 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 जल्दी केना भऽ गेलो? ये दोस्त, नहीं त जुग जमाना कहाँ से कहाँ गेले आ तू उहे जुग में घुमि रहल छा। हाँ, रे तोरा नहीं पता छौ, भोर में लब होइ छै, साँझ में सब होइ छै। भोर में लब होइ छै, साँझ में सब होइ छै। एकर मतलब की भेलै? एहिके मतलब इएह भेलै कि भोरे लव होइ छै आ साँझ में सब भऽ जाइ छै। ताहि दुआरे हम ओकरा से लव केलिए, ओकरा से चटसिन बियाहो कर अच्छा लेलिए। ठीक छै, जो बियाह केला त जो जो जो, अपना घर जो जो जो। ओ घर जेबै तहन तऽ आओर मारल जेबै रे दोस्त, आओर मारल जेबै। तोरा नहि पता छौ जे एहि छौरी से जहिया से मिललियै हन तहिया से तऽ दोकान दौरी सबटा बंद कऽ के आ एकरे पाछे पड़ल छलियै। आ बियाह कऽ के घर पर जेबै तऽ बाप तऽ हमरा आओर काटि दे। ओनाहितो हमर बाप खोजि रहल यऽ। ताहि दुआरे ताहि दुआरे की? ताहि दुआरे इएह हम तोरा से सलाह लै लए चाहै छियौ कि तू अपना घर में हमरा जगह दे किछु दिन के लिए। मरबै हमरा, हमरा घर में नहीं नहीं नहीं, हमरा घर में जगह नहीं हेतै। तू तू अपन घर जो, घर जो। नहीं दोस्त, इएह बौआ देखी। रे चुनवा। बाबू बाबू बाबू, बाबू चले ले, बाबू चले ले, बाबू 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 बाबू। हाँ बाबू। की कर रहल छी? की कर रहल? कहाँ कुछ करै छियै, कनि बॉडी बनबै छियै। हाँ, पूरा खुशी मगन में रह, किया कि आइ तोहर शादी है, बुझली कि नहीं? बल्ले बल्ले, अरे बल्ले बल्ले, अरे बल्ले बल्ले, अरे बल्ले बल्ले, अरे बल्ले। उधर की तकै छै रे? आँय? बिहार भगे ई समय। जा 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 जा, समझी समझी समझी, किया यहाँ कोने छी? की बात है? बाप रे बाप। यौ बाप रे छाती किया बाप। पीट रहली हन? यौ, की बात भेलै समझी? बाबू, बाप रे बाप रे। ई के छै? ई के छै? रे सरपा, इएह तोहर ससुर भेलौ ने भुटबा? हाँ, भुटबा ससुर। जब बाप है भुटबा, तकर मतलब एकरो तकर बेटियो भुटिया होते। नहीं नहीं, हम कोनो भुटिया से बियाह नहीं करब। नहीं, हम नहीं बियाह करब कोनो भुटिया से। सरपा कहीं के, जरूरी नहीं कि सूखल पेड़ में चोकटिए आम होते हैं। जे कोनो कोनो सुखलो पेड़ में नमहर नमहर आम होय, नमहर नमहर। बतहा कहीं के। समझी समझी, की भेलै? कथी ले कोने छी छाती पीट पीट का? आय, की भेल? आब नहीं हैत विवाह, हमर बेटी भागि गेलै। अहाँ के बेटी भागि गेल? जा, समझ के की भऽ गेलै, जा। बाबू, बाबू। समझ मरि गेलै, बाप रे बाप। समझ मरि गेलै, बाप रे बाप। नहीं ससुर, हमर बाप नहीं मरले हन, बाप नहीं मरले हन। समझ मरि गेलै। नहीं मरले हन हमर बाप। कोनो बात जे सुने छै ने अचानक, तऽ बेहोश होके चित पड़ि रहल छै, चित पड़ि रहल छै। हाँ, नहीं मरले हन। एकरा एकरा हम अभी अभी होश में आनै छी, अभी होश में आनै छी। बाबू, बाबू। जूता किया खोलै छियै यौ? यौ ससुर, एहि दुआरे खोल रहल छियै, एहिमे ने कुत्ता जूता किया खोलै कुत्ता के छियै? गु मखने छियै आ ई जखन ते सुंघेमे ने, तखन ते होश चलि एतै। हाँ हाँ, कहलियै ने, कहलियै ने। हाँ हाँ। केकरा संगे भागि गेल? केकरा संगे अहाँके बेटी भागि गेल? ओकर नाम कहू, के लऽ कऽ भागि गेल अहाँके उठे बेटी के? उठे छलै लड़का, ओकरे सबके लोक खूब भुटके हल्ला। भुटके छलै? हाँ। भुटबे भुटबे छलै? जा, भुटबे भुटबे तऽ एकेगो दोस्त है हमर आ इलाका में तऽ कोनो भुटबा है नहीं। चिंता नहीं करू समझी, एहि इलाका में जतेक भुटबा होतै, सबके सामने में खड़ा कऽ कऽ आ गोली ओकरा मारि देबै। एहिमे हमहूँ पढ़ै छी समैध। कहलियै? एहिमे तऽ हमहूँ पढ़ै छियै समैध भुटबा मे। रे, अहाँ सब ओहिमे के नहि नाम। रहबै, अहाँ के छोड़ि कऽ सब आदमी के गोली मारि देबै। अहाँ तऽ अपन लोक भेली ने हमार। ओ से बात छै। समय तऽ हमरा गोली नहि मारतै? नाम नाम नाम, गोली तऽ नहि मारतै? नाम नाम नाम। रानी तुम राजा, बजाऊंगा बाजा। बाहर ना जाओ, बुझा बाहर चल गए। सरबा कहीं के। ऐं? ऐं? ई छौरी केना घर में एलै? ई छौरी कहाँ केना एलै घर में? पता नहीं। पता नहीं? सरबा कहीं के। अंगना में तू छलिए, तोरा पते नहीं है ई लड़की केना एलै अंगना में? आँय? बादली। बाबू, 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 ऊ छोरा लगेले। सरबा कहीं के, ही ही जे करै छी तऽ कुछ तू बात बुझलही? बुझलही? आँय? कथी बाबू? ए सरबा, जकरा से तोरा बियाह होइतौ, उएह लड़की है। हाँ। मार भाई, जेकरा से बियाह होइत रहे, इएह लड़की है? उएह लड़की है। बाबू, पर उ छोरवा बियाह कऽ लेलकै। उएह तऽ हम पूछि रहल छियौ, तू छौड़ा के केना पता लगलै विवाह के बारे में? आँय, जे तोर विवाह ओकरा एकरा से भऽ रहलै हन? उ तऽ हम ही लगल छलियै। बाप रे बाप, उएह काज केलकै जे बात के हमरा डर छल, उएह काज केलकै ई, उएह काज केलकै। ऐं? तऽ तब पहिले ही ने कहने छलियौ, ऐं? रे बौआ, बचि कर रहिया ओहि नौआ से। ऐं? भऽ गेलै तोर संगे कांड ना? ऐं? बाबू, बात ई छलै जे वएह नौआ कहलक हमरा जे चलो लड़की देख के आबै छी। हमहूँ साथे साथे गेली और कहा दिन बकरी चरवे चल बाबू आ हमरा भेज देलक अगाड़ी आई रह गेल पिछाड़ी कल लग बिया हमरा नहीं पता चलल बाबू। इएह बात तऽ कहि रहलियौ हन कि उ एक नंबर के चतुर है, जकर जमीन के अपना नाम पर लिखवा लेलकै। तऽ या ये तोरो होय वाली बहू के अपना नाम कऽ लेलकौ ना, भऽ गेलै ने उएह बात। बाबू आँय? अब की हेतै तऽ अब की हेतै? की होतै, एहि सबके सबके जड़ि उएह है नौआ। ओहि नौआ के जब तक बौआ नहीं निकालबै तब छोड़बै नहीं, छोड़बो नहीं तोरा, हम छोड़बो नहीं। नमस्कार, प्रणाम, आदाब, सत श्री अकाल। ए सर हमरा तू फांसी लगेबे, फांसी लगेबे तू हमरा? आँय, तोर ई औकात जे हमरा फांसी लगेबे? आँय यार, केना के तालमेल भेलो, केना के तालमेल भेलो लड़की से? भोर में लव भेलै आ साँझ में सब भइए गेलै। आँय, यानी सब कुछ भऽ गेलै। ए सर, तो हिम्मत केना देलौ हमरा बेटी संगे करे के शादी? केना हिम्मत भेलो सर? बाप के अलुआ बियाह बियाह के पाछे पड़ल है सब हमरा। आँय, जेना भेलो की भेलो नहीं भेलो सबके जवाब लऽ के हम घूमैत रहियै। तो घूमेगा नहीं सरवा, मार देंगे सरवा, लमड़ा देंगे। अरे ना बाजाना बैंड बराती कुछ न गेलैयो, अरे ना बाजाना बैंड बराती कुछ न गेलैयो, आ लव मैरिज के लिए शादी के पैसा बच गेलैयो, आ लव मैरिज के लिए शादी के पैसा बच गेलैयो। लव मैरिज के लिए बाबू गोर लगे। निकल अहाँके तऽ हम उद्धार कऽ देलहुँ, उद्धार। निकल। गोर लगै छी। निकल, नमहा नमहा, चल खा ले घर पर चल। हाँ हाँ, चल चल, गोर नमहा लगै छी। निके रहू, निके रहू, नमहा। आशीर्वाद। केतना जरिस्ता फरिया रहल छी आँय, हमरा पगड़ी खसा कऽ हमर इज्जत प्रतिष्ठा मट्टी में मिला कऽ आँय। जाइ छी, रिश्तेदारी जाइ छी, भरा समय के जाइ तऽ बाहर छी, जाउ। जाइ छी बाहर जाउ समय। अंगना से। राम राम समय, राम राम। जा, राम राम करैया, राम बाय बाय दोस्त। जा। बाबू बाबू की भेलै रे, की भेलौ? अब अब हमर क्या छै? बियाह कोना होते? रे सरबा, किस्मत में घसल होता रोरा त कहाँ से मिलता ब्रेड पकौड़ा? आँय, अब तोहर विवाह कहियो ने हुए वाला हव, बुझले? जो जो अतः से जतेक आदमी बलोरे में बैठल है बराती दिया वाला, सबके नेमो गारि के पानी पिया दिहन आ कहीं अपना अपना घर चलि जेतै। चल, चल। बाप रे बाप, देखलियै देखलियै सब्सक्राइबर अपने सब रे, आइ काल्हि के युग में जे दोस्तियो जे सोचि समझ के केकरो से करू, केकरा पर के भरोसा करतै? आँय, देखलियै नहि अहाँ सब? सुधा बुधा छलै हमर बौआ आ ठकि लेलकै नौआ। ताहि दुआरे अपने सम्हलि कऽ केकरो से दोस्ती सब दोस्ती अथी करू। देखलियै नहि के फरोड निकलि गेलै।